कहै छलखिन कि राज तो सब सियान भऽ गेल, आब एगो राज बच्चा है, एकरा लऽ कऽ टेंशन रहैए। ओ तऽ आब जी लेत, हमरा किछो भऽ जायत तऽ ओ जी लेत, राज बिलटि जायत। एहि बिलटैके बदला चलिए गेला। आब केना रहबै ओकर याद केना भूलबै, ओकर मासूमियत केना भूलबै। एखन हमसभ दरभंगा जिलाके बहेड़ीके सोनमा गाँवमे छी आओर सोनमा गाँवमे एकटा नृशंस हत्या जे छै से डबल मर्डर रातिमे अंजाम देल गेलै। हालाँकि ई न्यूज़ अपने सब मिथिला मिररके जे वेबसाइट छै ताहिपर अपने सब पढ़ि लेने हैब, बड़ा विस्तारसँ ई न्यूज़के हमसभ लिखने छलहुँ। हालाँकि आब क्राइम सीनपर हमरा सब आयल छी आओर ई ओ जगह छै, सहयोगी कहबनि जे कने देखाबथि जे इएह दुनू जगह छलैए। दूटा सीट छलै, मतलब अर्थात दूटा चौकी छलैए जाहिपर 75 वर्षीय दादी तारा देवी आओर 15 वर्षीय आदर्श कुमार सिंह, दादी आओर पोता दुनू गोटा एहिपर सुतल रहैत छथिन। नीचाँमे देख सकै छियै गेरुआ राखल छै आओर खून खून खूनके खून कोन तरहसँ जे छै सौँसे छिटायल छै से ई अपने सब देख रहल छियै। आओर ई घर छलै, एहि घरमे चूँकि गर्मी बहुत बेसी छै तऽ ताहि दुआरे दुनू दूटा चौकीपर दादी आओर पोता दुनू गोटा सुतल रहैत छथि। आओर ई दिलीप सिंहके घर छनि। दिलीप सिंह ईंट व्यवसायी छथि आओर दिलीप सिंहके माँ आओर दिलीप सिंहके छोटका बेटा आदर्श कुमार सिंह। आओर ई कूलर एहिमे चलि रहल छलैए। देख सकै छियै जे कोन हथियारसँ वार केने हेतै जाहिपर पूरा खूनके धब्बा एहि कूलरपर ओहिना छिटायल छै। आओर एतबे नहि, हमरा लगैए जे जे केओ गोटा अपराधी हेतै ओ 4सँ 5के संख्यामे ओहोसँ बेसी भऽ सकैत छै। आओर कोनो तेज धारदार जे छै हथियार, अर्थात जे खन्ती तन्ती जे छै ताहिसँ वार कयल गेल हेतै। आओर ई गोदरेज छै, एकटा भगवतीके घर छनि ई, आओर ई गोदरेज छै। आओर ओहि गोदरेजके देख सकै छी जे पूरा एहिमेसँ तोड़ि ताड़ि कऽ लूटपाटके दृष्टिए जे छै से एहिठामसँ सभटा सामान सब सेहो लूटपाट कयल गेलैए। आओर हमरा लगैए जे बहुत गहराइसँ जे छै से एकरा रेकी केने हेतै, कारण एहि दुआरे जे काल्हि खनी एहि जगहपर दुइए गोटा रहथि, अर्थात तारा देवी जे दादी छलखिन से आओर आदर्श जे पोता से। कारण एहि दुआरे जे काल्हि खनी दिलीप जी आओर हुनकर पत्नी ई सब अपन सासुर अर्थात दिलीप जीके कनिआँके ओहिठाम ओ नैहरा गेल रहथिन आओर ई दुनू गोटा असगरे छलखिन हेँ। छोटका भाय हुनकर ओ दरभंगामे रहै छथिन हाउसिंग कॉलोनीमे। आओर ओहिठाम एहि तरहक घटनाके जे छै से अंजाम देल जाइत छै। हालाँकि जे गेरुआके दृश्य छै ओहिपर जाहि तरहसँ लोथरा माथमे जे प्रहार कयल गेल छै तकर जे लोथरा सब छै से एहिठाम छै। हालाँकि दृश्य विचलित करैवला हेतै तैँ हमसब ओहि सब चीजके नहि देखा सकैत छी, लेकिन अङ्गनाके जे स्थिति छै एहिठाम देख सकै छियै लोक करमान लागल छै। आओर भोरेसँ जखन एहि घटनाके प्रकाशमे जखन ई बात एलैए तकरा बादसँ लगातार जे एहिठुनका स्थानीय जे डी एस पी छथि बिरौल बहेड़ीके मनीष कुमार मनीष चंद्र चौधरी, ओहिके बाद फेर थाना प्रभारी जे आशुतोष झा छथि तिनका सभक अगुवाईमे एहिठाम कार्रवाई कयल जा रहल छै। आओर एखन तक जे छै से शव पोस्टमार्टम कऽ कऽ वापिस नहि एलैए। आओर ई चारू तरफसँ जे छै से हम सहयोगी कहबनि कनि ओहि कात देखाबै जे कोन तरहसँ ओ सब एंटर कयल गेल हेतै, कारण सब तरहे जे छै से चारू तरफसँ ई घेरल बेरल ई जगह छै आओर कतहुसँ एहन तरहक कोनो एंट्री नहि छै, खुजल नहि छै जाहिठाम कोनो एहन तरहक चीज भऽ सकैए। लेकिन हमरा लगैए जे एहि साइडसँ एहिठामसँ जे छै से ई भऽ सकैत छै। आओर बिल्कुल एकरा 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 रहऽ दियौ एहिठाम। देखियौ ई ई भऽ सकै छै। हम सहयोग कहबनि जे एहि कात खपड़ा जे छै एहि एहि दोसर तरफसँ जे छै से एहि दऽ कऽ ओसभ एंटर केलकैए जे एहिठाम खपड़ा फूटल छै, कएटा खपड़ा फूटल छै एहिपर, एहिपरसँ फेर एहिठाम एलैए। आओर तकरा बाद जे छै से ईसभ अन्दर जा कऽ, आओर गर्मीके कारण ओ घर खुजल छलै, कूलर चलि रहल छलैए आओर बहुत बेसी। हँ, आओर एहिठाम देख सकै छी ओसभ एलै जे गुटखा खा कऽ एहिठाम थूक फेकने छै। तऽ एक्टिविटीज तमाम तरहक जे एक्टिविटीज छै तकर एहिठाम सबूत एहिठाम छै। आओर ई एकटा विभत्स घटना छै। आओर कोन तरहेँ अगर मारलकैए से अहाँ देख मात्र सकैत छियै। हँ, देख मात्र सकैत छियै, कारण एहि दुआरे जे अगर मानि लिअ कोनो चक्कू तक्कू अगर एक गोटाके मारै छै तऽ फेर आवाज सुनि कऽ दोसर गोटा उठि सकैए, लेकिन कोन तरहक हथियारसँ प्रहार केलकै जे एक गोटा नहि दुनू गोटाके एक सङ्गे जे छै से मारि दै छै। तऽ ई बहुत बड़का हमरा लगैए कोनो सुनियोजित तरीकासँ या बहुत पहिलेसँ रेकी कऽ कऽ एहन तरहक घटनाके ई अंजाम देल गेलैए। कारण एहि दुआरे जे अगर चाकू ताकूसँ वार कयल जाइ छै तऽ एक गोटापर वार कयल गेलै तऽ ओहि आवाजसँ दोसर गोटा उठि जाइ छै, लेकिन दुनूमे सँ ककरो जे छै से सम्हरैके मौका नहि देल गेलै। तऽ ई एकटा सङ्गठित जे छै सङ्गठित रूपमे एहि घटनाके अंजाम देल गेलैए आओर एहिमे कमसँ कम 5सँ 7 गोटा या 4 गोटा 5 गोटा एकसँ अधिक लोक जे छै से 2 गोटासँ अधिक लोक भऽ सकै छथि, जे प्रामा फेसाई हमरा सबके जे जे घटना सर्कमस्टांसेस जे देखा रहल अइ क्राइम स्पॉटपर, तऽ ताहिके हिसाबसँ हालाँकि पुलिसके लोकसब एहिठाम लगातार भोरसँ बनल छथि, किछु गोटाके डिटेंड सेहो कयल गेलनि हँ। जे एहिठुनका जे पुलिस सब जे एहिठुन छथि तिनका सबसँ बातचीतमे पता लागल जे 2 गोटाके पहिले हिरासतमे लेल गेलै, तकरा बाद फेर 1 गोटाके, तऽ 3 गोटाके एहिठामसँ डिटेंड सेहो कयल गेलैए। लेकिन कुल मिलाकऽ ई बात इएह छै जे एहि तरहक जे विभत्स घटना छै ताहि घटनाके जे अंजाम देल गेलैए ई कतहुसँ जे छै से मानवताके ई परिलक्षित नहि करै छै। आओर एहि दुर्दान्त तरीकासँ जे क्राइम स्पॉट छै, जे जगह छै, ओहि जगहके देखलाके बाद अहाँ कतबो कठोर हृदयके हैब तऽ ओहि चीजके देखिकऽ अहाँ नॉर्मल नहि रहि सकै छी एहि तरहसँ जे छै। आओर अगर मानि लिअ दुश्मनियो ककरोसँ ककरो होइत छै तऽ एकटा 75 सालके माय आओर 15 सालके बच्चा, एहि दुनूमे सँ ककरोसँ कोनो दुश्मनी नहि भऽ सकै छै। आओर दुश्मनी एहि दूटासँ की करबै निकालिकऽ, एकटा अबोध बच्चा छै, दोसर निरीह माय छै, आओर तै मतलब जानि सकै छियै जे हत्या करैवला लोक कोन तरहक मानसिकताके मानसिक रोगी हेतै जे नहि ओ बच्चा बुझलकै आओर नहि ओ बुजुर्ग बुझलकै, जकरा लेल सिर्फ कोनो प्रतिशोध छलैए। आओर एहन कोन प्रतिशोध छलै? तऽ ई बहुत विभत्स घटना छै। आओर एहिठाम पूरा परिवार, जे परिवार दोसर कोनो कॉजसँ एहिठाम जुड़ितथि कोनो नीक काजके लेल, ई सब एहिठाम आइ एकटा एहन तरहक चीजके साक्षी बनल छथि पूरा परिवार, समाज, गौआँ, जे कतहुसँ ई सब सोचनेहो नहि हेतथि एहन तरहक चीज। आओर जानि सकै छियै जे बहुत दुर्दान्त स्थिति छै, देखैवला स्थिति तक नहि छै। एहि परिस्थितिमे अहाँ ककरासँ की पुछबै जे की अहाँके बुझा रहल अइ, की नहि बुझा रहल अइ। तथापि जे छै से दिलीप जी छथि, किछु बात जरूर हिनकासँ करबनि, पूछै तुछैवला स्थिति तऽ नहि छै तथापि, हालाँकि ई सब काल्हि खनी नहि छलाह एहिठाम। तऽ की एहिसँ पूर्वो कोनो एहन तरहक भनक, कोनो एहन भान, कोनो एहन तरहक चीज भेल छलै? सर, भनक एगो हमरे फरीक कंचन सिंह छै, उहे कहै छलै जे मारि देबौ मारि देबौ, लेकिन हम आर ई नहि बुझै छलियै जे एहन भी कऽ सकै हइ। करतै तऽ हमरा साथे करतै। हम सोचै छलियै जे मानि लिअ करबो करतै तऽ हमरा साथे करतै, बच्चा साथे की करतै आ बुजुर्ग माय साथे की करतै, हम तऽ सोचबो नहि केलियै रहए। लेकिन ई एगो सतीश सिंह छथिन, एगो हुनकर बेटा आमोद सिंह छथिन, ईसभ तऽ पूरे बोलै छलखिन, लेकिन हम एहि बातपर गौर नहि करै छलियै जे ईसभ एनाहिते बोलै छै। तऽ लेकिन सर, हम नहि जानि पेलियै जे हियाँ तक पहुँच जेतै बात, आ ई घटना भऽ गेलै। पूर्वके कोनो दुश्मनी छलै किछु की? पूर्वके वएह जमीन जथा किछु छलै, जमीन जथाके लफड़ा। ई एहन जमीन लऽ कऽ की करब जे बड़ा विचित्र स्थिति छै। लोकक जे मानसिक स्थिति छै, ककरो हत्या कऽ देनाइ, पहिले कहलहुँ जे चीज दिलीप जी कहलथि हेँ जे बदला अगर लेबाक होइ छै तऽ लोक जकरासँ बदला लेबाक छै तकरासँ लोक बदला लै छै, लेकिन 15 सालके बच्चा आओर 75 सालके माय, ओहि एहिसँ की बदला हेतै? कए गोटाके हिरासतमे या गिरफ्तारी एखन तक भेलैए किछु? हमरा जानकारी नहि है जी। नहि। तऽ एखन तक पोस्टमार्टम कऽ कऽ तऽ वापिस एबो? आब पोस्टमार्टम भऽ हमरा चलि देलकै गाड़ी लऽ कऽ, आब यहाँ पहुँचतै तब। की पूछि सकै छी एहिसँ बेसी एहि परिवारसँ अहाँ की पुछबै? आओर पुलिसके टीम लगातार लगले छै। हालाँकि पुलिस जे मौकापर उपस्थित छथि, थानाके लोकसब, तिनका सबसँ जे जानकारी भेटल हँ ओ इएह जानकारी छै जे 3 गोटाके हिरासतमे लेल गेलैए। आओर एहिपर जे आला अधिकारी छथि, जे थाना प्रभारी आशुतोष झा छथि या फेर DSP जे छथि अहाँके मनीष चंद चौधरी, हुनके सबके तरफसँ कोनो ऑफिशियल बयान भेट सकै छै। ई सब बयान देबाक लेल अधिकृत नहि छथि। तऽ ताहि परिस्थितिमे जे छै से हमसब देखै छियै, थानापर सेहो जाकऽ हुनको सबसँ बातचीत करै छी आओर की केना एहि घटनासँ जुड़ल जे अपडेट छै या फेर एखन तक की केना अपडेट भेलैए तकरा लऽ कऽ सामने अयबाक हमरा सब कोशिश करै छी। लेकिन ई दुर्दान्त घटना छै आओर जे जाहि हिसाबसँ क्राइम स्पॉटके देखलियै ताहि हिसाबसँ तऽ एहि एहि तरहेँ लागल हए जे कोनो एकटा मोटगर खन्ती हेतै, जे खन्तीसँ सीधे एके बेर तेहन वार केने हेतै जे ओहि आदमीके दुनूमे सँ ककरो जे छै से सम्हलैके मौका नहि भेटल हेतै। आओर ताहि दुआरे जे छै से बहुत बेसी कोनो हल्ला चिल्ला, कोनो प्रतिशोध या प्रतिरोध जे छै से, माफ करब, कोनो प्रतिरोध करबाक अवसर नहि भेटल हेतै। तऽ ई बहुत दुर्दान्त घटना छै आओर एहिमे पुलिस प्रशासनके सेहो चाही जे जे दोषी छथि तिनका पकड़ि कऽ एतेक सख्तसँ सख्त सजा देल जाय जे एहन तरहक समाजमे केओ गोटा हिम्मत नहि करै जे फेर काल्हि खनी ककरो सङ्गे एहन घटना होइ। ई बड़ा विभत्स घटना छै, जे सर्कमस्टांशियल एविडेंस छै, जे प्रामाफिसाई जे अगर अहाँ ओहिठाम जाकऽ देखबै तऽ ई बहुत बहुत हीनियस क्राइमके श्रेणीमे ई मतलब कोल्ड ब्लडेड मर्डर जकरा कहै छियै से छै। आओर कतहुसँ जे छै से ई सभ्य समाज कमसँ कम एहि तरहक चीजके गवाही नहि दै छै। चलै छी हमरा सब डी एस पी या जे थाना प्रभारी छथि तिनको लग जाइ छी आओर एखन तकके की केना अपडेट छै सेहो हमरा सब लेबाक कोशिश करैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।